सुनू ने, हम किनी छली फोन कयने, तऽ हम जाइ छी काम पर। बैठू, पहिले बैठू ने, अहाँ से दूगो बात बतियाइ के तब जायब कतौ। कथी भेल? नहीं नहीं, चिंता से हमर दिमाग खराब हो गेलै। अहाँके कथी सोच फिकिर है? कथी के चिंता होइए अब अहाँके? सब दिन अहाँ मलकिनी लग कमेबे करै छियै, पाइ कहाँ मंगै छियै? पाइ देतै, कहल किए देबै। कहिया देती है? अब काम अब करिते छी ने, ओकरा कनि समस्या भऽ गेलै, बुझलियै? ताहि दुआरे अभी ढौआ न दै देतै। कहलियै हम काल्हिो रही कह। ओ मारे धनी, ओकरा ढौआ कौड़ी के कोन कमी? दुख तऽ हमरा अहाँके होबे ने। बौआ के देखै छियै, स्कूल में जाय ला एगो निमन ड्रेस न है, घरे के पहिर के उ पढ़ जाइ छै। मारे ओकरा मास्टर बात कहलकै या घर में नून तेल घटल है, कतऽ से पूर्ति होती है? अब देखो, ओकरा ड्रेस न है, मलकिनी के हम काल्हि कहलियै, उ ढौआ देतै। ओकरा ढौआ देतै, ओकरा ड्रेस, घर में नून तेल चाउर दालि जे जे चाही सब लऽ आयब। अहाँ कते दिन से लगै छी? अहाँके तऽ होइए हमरा दिया झूठे बजे। बेटिए सब पूछि लू गे गोरकी। हाँ। एम्हर आ तऽ बुआ। आबै छु। कही बाप के की की समस्या उसे। ई हमरा कॉपी नहीं तऽ पढ़ू न जाइत रहै छै, इहे कपड़ा पहिर के जाइ छै। सर कहीं सब दिन इहे पहिर के अबै छै, कहीं ना। हे तो सर के कपड़ा से मतलब ई कथी? ई कोनो खराब कपड़ा है? कते बढ़िया स्कूल कपड़ा। ड्रेस चाही। अब स्कूल ड्रेस चाही तब आ किताब को कहाँ है? बोल तो पोरकार ई किताब कीन देले। तू साल बीत नहीं गेली, दिमाग नहीं है करती। तो ताले पढ़ती ना वैसे अति ढौआ तो हम नया कीन देबी ना। कते दिन काम चलती? कते दिन? एक दिन के है, हम ओते नहीं जानी छी। जाओ आई पाई मांग के लाओ, हमर बेटी जात पढ़, ई पढ़ाई छोड़ा दी कहू आई। तोरा पढ़ावे के न मन हो त केना पढ़ावे छै? नहीं, पढ़ावे के मन कैला न रहते। तो ऐसे न कीन दै छै। हे बेटी सुन। कथी? ओना पितैला से होतै? तऽ तू कहिया से कहै छौ? अरे तोरा पढ़बो कैला नहि। हम आइए जाइ छी, हम कहै छी मलकिनी के, बुझले? ओकरा हम कहै छी। कहते रहै छौ तू। सुन ने, ओकरा हम सब बात कहै छियै आ ढौआ लऽ कऽ हम तोरा किताब कपड़ा जे जे घटल उ सब हम आनि देब। ठीक? अभी जा पढ़। आइ साँझ में बात नहीं फरक के चाही से हम कह दै छी। फरक जे भेल तऽ ठीक नहीं होत, पाइ लऽ कऽ अयबे करब। जाइ छी ने, पहिले जाइ तऽ दिअ, बात करै छी। कमाई रहुआ मंगबै छी, नून तेल कथी ला लगबै छी? जाय तू कमाल से मांगम नहीं। तऽ जब तब ने कमाइल मांगबी, बैठले बैठले मांगि लो। हाँ तऽ जाउ ने, लेकिन पाइ लऽ कऽ आयब। जाइ छी, कहबै देती तऽ हम लऽ कऽ अबै ने। लू रहू। आ नहीं तऽ कहू हमही जाइ छी लोक के घर में आइ से बर्तन भाड़ा मुइ जा, बुझलियै? एकर मन होइ छै हमहूँ जी लोक के घर में बर्तन भाड़ा मुइ जा। हाँ हाँ करैत रहतो, सही से जवाबो नहीं देतू। ई की जाने गेली कते दुखी घर में छुच्छे भात है बसिया। अपना तो जाके चटी थोबे मलकाइन ले जाइ छी भुजि के दुनू मतारी बेटी उहे खाय। आइ नहीं होती ढौआ लऽ के तऽ ठीक नहीं हो रहती आइ घर में हम। भोजन करऽमे बेसी लेट भऽ गेलै। समयके कोनो ठेकाने नहि रहै छै। जाइ छियै? हटू, लेट हो रहल है। केना करै छी? बैठू ने कनि देर। अरे लेट भऽ गेलै। अहाँके पास टाइमे केनिया रहैया? खाना खैली सोझे निकलली, दुइयो मिनट नहि बैठ के बात करै छी। अहाँके बात करऽ के लेल हम बैंक के काज छोड़ि दियै? ना, हम थोड़ा नहि कहै छी काम छोड़ि दू, लेकिन घरोमे टाइम दै पड़ी ने। अहाँ चलि जाइ छी भरि दिन, हम अकेले बैठल रहै छी। कतहु घूमू मन करै होइत रहै जाइके तऽ अकेले। अहाँके चक्करमे बैंक के काज हम छोड़ि दियै? हे भगवान, तऽ हम से बात कहाँ कहै छी कि बैंक के काम छोड़ि दू, लेकिन टाइम देबे पड़ी ने। खाना खाइ छी सोझे निकलै छी, दुइयो मिनट तऽ बैठे पड़ी ने। कते दिन से अहाँके देखै छी, रातिोमे नहि खाना खाइ छी, ओनाहिए रहै छी। कहियो 10 बजे अबै छी, कहियो 11 बजे अबै छी, ओना नहि होइ ने। बैंक के स्टाफ सबके 5 बजे छुट्टी भऽ जाइ छै, अलग बात छै, लेकिन हमरा सबके 10 बजे, कहियो 11 बजे, आ साथी सब छै, भोजन कऽ लै छी। अहाँके कोनो दिक्कत होइया से कहू ने पहिले। घर में कि मतलब हम अकेले रहू? अहाँ कैला नहि बुझै छी? बैंक मैनेजर बननाइ एते आसान छियै? हम जे मानि लिअ ओते लेट तक नहि रुकबै तऽ आओर ऑफिसर रुकतै ओते लेट तक? ओ बात अहाँके हम बुझली, लेकिन टाइम दिए पड़ी ना। अहाँ की चाहै छी, हमर ट्रांसफर भऽ जाय कोनो खराब जगह पर? नहीं। हैं? अरे, कोनो दिक्कत हुए, घरमे धनिक लाल छै, ओकरा कहियो ने। अहाँ बात के नहि बुझै छी। ऊ तऽ एगो नौकर है ना, हम हर बात ओकरा साथे नहीं शेयर कर सकै छी ना। हमर भावना बुझू ना। अरे, अहाँके सब भावना बुझलू। धनिक लाल हमरा घरक ओ शख्स छियै जे भगवान पर 2 सेकंड लए विश्वास केने छोड़ि सकै छियै, लेकिन धनिक लाल पर पूरा विश्वास छै हमरा। तऽ हर बात हम ओकरा साथे केना शेयर करबै? अहाँके जे कहबाक है, धनिक लाल से काज करवा ले। हमरा पास ओते समय नहीं, बुझलो? अरे, कोनो दिक्कत है तऽ फोन करब यार। ठीक से रहो घरमे। 2 मिनट टाइम मांगै छी तऽ हमरा लागी नहि रही। एकरा ला 2 मिनट कथी करू हम? आ चाय बनलो बौआ? हाँ, बनाबै छी आप। अच्छा, लेके आवा जल्दी सनी। ठीक, लेके आबै छी। हाँ, तनिका मनो खराब लेकिन बुझाइए हमर सर्दी से। आ कहलियो बिट्टू। की बाबूजी? आ सब दिन तोरा देखै छियो, अबै छ राते में एके बेरी आ जाहू के बेरी तोहर देह न देखैत रहै छी। आँय, की करै छा? घरो समय देबे के पड़तौ तोरा। अखन बैंक में बहुत रास काज है, बुझलहक? हाँ। मार्च के क्लोजिंग चलि रहल है। मैनेजर भऽ कऽ हम समय से नहि जेबै, समय से नहि रहबै तऽ काम सब होतै? तऽ उ तऽ बुझै छियै, कभी काल घरो में समय देबे के पड़लै ना। अच्छा, कोनो दिक्कत हो जाए तोरा काज समय की? काज समय बहुत सारा बातो करे के है तोरा से, बुझला ने? अच्छा, अभी फुर्सत नहि हमरा। राति में आबो तऽ बात करियो। रात में तू अबै छा, सुत रहै छी तब तू अबैत रहै छा। की कहियो, आह, बन गेलै? हाँ। मालिक। की बात? ऑफिस जाइ छियै? देखाइ नहि हो। देखाइ तऽ है, कहली एगो काम रहे। बाज ने, बाज। कहली ढौआ देती कनी। कह देले ने छोट वाला बात। जतबे अकील रह ततबे ने बजबे। तोरा जे काम हो तू मालकिन से ले ने यार। हमरा जाय पे रास्ता नहीं रोकल कर, जतरा पूरा खराब कर दे छै तोमर। हट। बैंक मैनेजर ओनाहिते नहि बनै छै लोक। नौकर छै, नौकरे जकाँ रहबे तो। सुधार कनिको। नौकर तऽ हम छिते छी आ अहाँ मालिक। अहाँ केना नौकर बनब से अहूँ नहि जनै छी। हम तऽ ओहनो मालिके बनऽके फिराकमे लागल छी। आ रहि गेली बात ढौआ के, तू तऽ हम मालकिनी से लइए लेबे। मालकिनी, मालकिनी, मालकिनी। आ गेलै नहीं? बड़का मालिक। हाँ। केना छी? ठीके छी, देखते छा। आ काम सब बढ़िया से नहीं करी छौ तू आजकल? ध्यान तोर देख रहल छियो, बाहरे बाहरे बेसी। कहै छियौ, जौन ओतर पूरे फोहर सब देख रहल छै दूरी पर, आय उ साफ करबी से नहीं होतै? आय? बड़का मालिक, कते साफ करू? साफ करैत करैत हमर हाथ खिया गेल। तऽ के साफ करतै, तू ही कह, आय? ए नहीं मालिक, देखियौ, आब छोटका मालिक जेना ऑफिस गेलै, आँय, ओ कोनो काम रही तऽ हमरे अढ़ा दे। हमरा घरो में बहुते लोड है। तऽ लोड है चाहे कुछो, हम तऽ से नहीं जानबू। नहीं, हमर काम है से तऽ तोरा करे के पड़तौ नहीं? करे तऽ- बाबूजी। आय? चाय पी लेलिए? हाँ, चाय पी लेलिए। कहै छियै, ओतऽ देखै छौ केतना गन्हाइत रहै छै। आय, पूरा ओहू पतिका सर सफाई पर ध्यान देवे ला कहबे न करै छौ। हम बरमहल बाहरे बाहरे रहै छी। हम कहै छी फूल कुमारी के, कह देती साफ। फूल कुमारी करेते उ सब साफ करवा के रखबा तब नहीं दूरिये पर देखित रहै छी तोरा फोहर सब ते नहीं नीक वाला बात भेलै ने। हाँ तो हम करा दै छियै। आ कहलियै पुराना हवेली पर आई जौन सब गेली, जाउ ने अपने किनका। ओ तऽ जन से गेल है। हाँ गेली है। ए तखन देखली बुधना के सनसनाइते जाइत। अच्छा ठीके है, हम जाइ छी। ठीक आ है। ई सब काम करवा लिया, बुझला ने? होते बाबूजी, हम ई करवा नहीं देब। नीक वाला बात है, बुझला ना? अहाँ कथी बैठल छियै? चलू ना, चलू ना। मालकिनी, चलू ना। मालकिनी। एनी आदमी बाहरा में जेते जे कचरा है ना, अभी से लेके दोपहर तक ला पूरा साफ कर देब। ठीक है, कऽ दै छी। आ हम कहबो तबे घर में आइए। ठीक है। चल मालकिनी, चल ना। चल बैठो। हे भगवान, आइए बैठू ना। भैया आओ ना, आओ ना, आइए बैठो। आइए बैठो ना। फेर कोई नहीं, कोई सब चल गेल, बैठो ना यार। केना छी? कथी कहूँ मलकिनी, आइ अबै छली ने ये काम कर। हाँ। तऽ हमर कनिया कहै छली जे जाइ छी तऽ मलकिनी से ढौआ मंगने आयब, घरमे राशन नहीं है, बेटी के स्कूल के कपड़ा किताब सब कीनऽ के ताहिके लेल। कते पैसा चाही? पैसा भऽ जेतै 4-5 हजार से। भऽ जायत? हाँ। एहिमे 50,000 रुपया है। लो, अहाँके जे जे मन करत से खरीद लेब। बाबू मलकिनी, हम हम एते नहीं मंगलियै, हम हमरा नहीं चाहिए एते, अहाँ अपन अपने ला राखू। बैठू ना, उठै छी केला, बैठू ना, बैठू ना। अहाँके घर के समस्या हमर समस्या नहीं भेलै। अहाँ हमरा में काम करै छी तऽ अहाँके मजबूरी हमरा बुझे पड़लै ना। लो राखि लो, अहाँके जे जे मन होत किने के से सब खरीद लो। फिर मालिक उ नहीं जानते, मालिक कथी करतै? होतै मलकिनी। ई नहीं करू ना। एगो बात कहू? आइ ना हम अपन दिल के बात अहाँके कहऽ चाहै छी। हम ना अहाँ से बहुते माया करै छी। एनी ताकू ना।